बंधुगण नमस्कार। तमाम मिथिलावासीके आदर्श मिथिला पार्टीक संगठन मंत्री संजय कुमार झा रिक्थक दिससँ बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत धन्यवाद। सदियोंसँ पीड़ित पिछड़ल सब चीज रहितो हमसब अपना संस्कृतिक प्रति संवेदनशील छी। ई धन्यवाद, ई शुभकामना ताहि लेल अछि। धन्यवाद आ ई शुभकामना एहि दुआरे अछि जे गाम घरसँ दूर रहितो हमसब अपन संस्कृतिक प्रति संवेदनशील छी, अपन पाबनि तिहारक प्रति संवेदनशील छी, अपन संस्कृतिक प्रति संवेदनशील छी, भाषाके प्रति संवेदनशील छी। ई सब नीक गप छै, ताहि लेल शुभकामना। लेकिन जे सबसँ इम्पोर्टेन्ट चीज छै, जे सबसँ महत्वपूर्ण चीज छै, ओहिके प्रति हमसब संवेदनशील नहि छी आओर ओ छै रोजगार, ओ छै उद्योग, ओ छै पैसा कमेनाइ। तऽ पैसा कमाइ लए तऽ हमसब गाम घर छोड़िकऽ चलि गेलहुँ, लेकिन गाममे रहिकऽ हम कोनो पैसा कमायब, जे नौकरी हम दिल्लीमे रहिकऽ करै छी, अगर वएह तरहक नौकरी, वएह तरहक उद्योग, वएह तरहक व्यापार, व्यापारिक परिदृश्य जँ अपना दरभङ्गामे, मधुबनीमे, समस्तीपुरमे, बेगूसरायमे, सहरसा, कटिहार, पूर्णिया, मधेपुरा, अररिया, किशनगञ्ज, फारबिसगञ्ज, भागलपुर, पूर्वी चम्पारण, पश्चिमी चम्पारण, एहि सब जिलामे जँ ओहि प्रकारक उद्योग धन्धा लगितै जेना फरीदाबादमे अछि, जेना गुड़गाँवमे अछि, जेना नोएडामे अछि, जेना सूरतमे छै, जेना अहमदाबाद, जेना बैंगलोर, जेना मुम्बइ, एहि सब जगह जेना उद्योग धन्धाके विकास भेल छै, ओहि तरहक उद्योग धन्धाके विकास जँ अपना मिथिलामे होइतै तऽ हमहूँसभ ओहिठामक लोक जकाँ गामसँ ऑफिस जैतहुँ आ फेर साँझमे अपना गामपर अबितहुँ, अपन सर समाज परिवार सभक सङ्ग रहितहुँ। मुदा ई चीज एखन नहि भऽ रहल अछि। एकर उल्टा ई भऽ रहल अछि जे हमसभ अपन बीघाके बीघा, कट्ठाके कट्ठा घर घराड़ी जमीन जथा माय बाप परिवार सभके छोड़िकऽ परदेशमे रहै छी आ तकर बाद 5 साले, 10 साले, 25 गज, 50 गज लऽ कऽ ओतऽ घर बना लै छी आ तकर बाद अपन ओहिना रहै छी। तऽ ओहिसँ ओतऽ पेट तऽ पोसा रहल अछि, लेकिन जे नुकसान भऽ रहल अछि ओहिके दिस अपना सभक दृष्टि नहि अछि। आइ जतेक चीनी मिल बन्द छै, जेना सकरी चीनी मिल, रैयाम चीनी मिल, मोतीपुर चीनी मिल, अशोक पेपर मिल, पंडौलक सूती मिल, ई सब जँ चालू रहितै तऽ 25-50 हजार लोकके रोजगार अनेरो भेट जैतै, लेकिन ओ सब बन्द छै। एखन हाल फिलहालमे 23 अगस्त 2017के प्रधानमंत्री नरेन्द्र मोदी से मुजफ्फरपुरमे एकटा रेलवे वैगन फैक्ट्री रहै, तकरा बन्द कऽ देलथि। आ विडम्बना देखियौ जे 24 तारीखके 84,000 करोड़क प्रोजेक्टक, बुलेट ट्रेनक प्रोजेक्टक उद्घाटन ओ अहमदाबादमे केलाह। की छियै ई? सिर्फ एहि दुआरे जे गुजरातक छथि तऽ गुजरातक प्रधानमंत्री हेतै तऽ गुजरातके फायदा हेबे करतै। जँ अहाँके नालन्दाके मुख्यमंत्री छथि नीतीश कुमार तऽ नालन्दाके बहुत रास विकासक काज भेलै, लेकिन दरभंगाके नहि भेल। किशनगंज, अररिया, पूर्णिया, मधेपुरा, ई सब जे मिथिलाके जे जिला सब छै ओकर नहि भेलै। लालू यादव मुख्यमंत्री बनै छै तऽ हुनका तऽ रहै छनि जे पहिले करोड़ 2 करोड़ जाबे तक खेलहुँ नहि ताबे तक हुनका स्वादे नहि बुझाइ छनि शासनक। खैर, भ्रष्टाचार बहुत पैघ विषय छै। सब दलमे भ्रष्टाचारी सब छथि, लालू यादव ओहिमे एक छथि। सुशील कुमार हुनकासँ कोनो बड्ड नीक लोक नहि छथि। हुनकर बहिन सृजन घोटालामे छनि। बहिन हुनकर सृजन घोटालामे छनि तऽ अपनो मने घुसि गेलै सृजन घोटालामे। ओ जे बेनामी सम्पत्ति जे होइ छै, जे पाइ अहाँ देलियै, जमीन ककरो नामे लिखेलियै आ कब्जा अहाँके अछि, घोटालो बेनामी होइ छै। ई सृजन घोटाला जे छै से एहन बेनामी घोटाला छै जकर मुखिया सुशील मोदी छथि, हुनकर बहिन तऽ नाम लऽ छै। एहि प्रकारक अनेक घोटाला अछि। दवाइ घोटाला छै, रैयाम चीनी मिलमे 322 करोड़के घोटाला छै। 350 करोड़, हमसब 400 करोड़ कहि दै छियै, लेकिन छै 320, 325 करोड़के आसपास। लोक नौकरी चाकरीके प्रयासमे नौकरी चाकरीके चक्करमे परदेश चलि गेला, आधा मिथिला खाली भऽ गेल। तऽ रोजगार, शिक्षा, स्वास्थ्य, एहि सब विषयके लऽ कऽ 30 जनवरीके हमसब आदर्श मिथिला पार्टीके आह्वानपर से सम्पूर्ण मिथिलामे चक्का जाम करब। पहिने हम घोषणा केने रही जे सकरी मनीगाछी जाम करब। जखन चारू तरफ गप हुअ लागल तऽ आनो आनो संगठनक लोकसभ कहऽ लगला जे नहि, हमहूँ सब जाम करब। तऽ आब 15 दिन 20 दिनक बाद जे अनुभव भऽ रहल अछि, ई जाम 50-60 जगहसँ ऊपर जायत। अलग अलग जिलामे, अलग अलग प्रखण्डमे 50टासँ ऊपर जगहपर जायत आओर हमरा लगैए जे 30 जनवरी तक अबैत अबैत कहीँ 100-150 जगह नहि जाम भऽ जाय। खैर, हमर सभक प्रयास अछि जे मिथिला विषयपर, मिथिला राज्य विषयपर, पलायनवला विषयपर, रोजगारवला विषयपर, मिथिलामे बिजलीवला विषयपर, सड़कक गुणवत्तावला विषयपर, भ्रष्टाचारक विरोधमे हम सभ गोटे एक दिन एके समय जाम करी। दिनाङ्क 30 जनवरी 2018। इएह आह्वानक सङ्ग सभ गोटेके धन्यवाद दै छी। जय मिथिला।